आइ हम अहाँ सबके मधुश्रावणीक 12म दिनक कथा सुना रहल छी जे ओहि कथाके नाम अछि बाल बसंत। एकटा ब्राह्मणी रहथि, हुनको हुनका 7 गो बेटा रहनि। 7 गो बेटा रहनि तऽ 6 गो बेटाके जे बियाह भेलनि से बड़ धनिक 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 घरमे भेलनि। हुनका सबके नैहरासँ बड्ड किछु देलकनि, बड्ड किछु देलखिन। तऽ ई तऽ बुझिते छी जे अहाँके नैहरासँ जे खूब बेसी देत लेत तऽ साउस अहाँके आगू पाछू करत, आ नैहरासँ जे नहि बेसी दै छलै लै छै तकरा साउस अपमान करै छै जे बात बातमे कहलक तोहर माय बाप तऽ किछु नहि देलको, एँ एहने घरक छै, ई छै ओ छै ई छै। अपन साउस ओकरा दुर्दशा करै छै जे गरीब घरसँ आयल रहै छै तकरा, आ जे धनिक घरसँ आयल रहै छै माल पूँजी ज्यादा लऽ लऽ के आयल रहै छै ओकर सासु अपन आगू पाछू करै छै जे बापे एना देलकै एना देलकै, या किछु डटबे फटकारबे करबै तऽ माय बापके कहि देतै तऽ ई कहि देत ई कऽ देत ओ कऽ देत। ओ बेचारी जे रहए से बड्ड गरीब घरक रहए, लेकिन सुन्दर घरक रहए, ताहि दुआरे हुनकर छोट बेटासँ बियाह हुनका भऽ गेलनि। बियाह भऽ गेलनि आ लेकिन साउसके सबसँ बेसी आगत स्वागत वएह करथिन, लेकिन साउसके से दिमागमे नहि घुसनि जे हमरा आगत स्वागत करैया, से नहि दिमागमे घुसनि जे हमरा तऽ इएह ने ज्यादा करैया। तऽ से की करथिन, कोनो चीज जे बनै तऽ कहियो ओकरा की देबै, ओकरा खायके आदत छै जे नीक नीक जे बनै ने किछो तऽ अहाँ सब लिअ ने, ओकरा कोन ओकरा नून रोटी खा लेतै, ओकरा जिनगी भरि तऽ नूने रोटी खा कऽ आयल छै, ओकरा नीक चीज खेलकै जे बुझतै सुआद नहि बुझतै के छियै। अपमान करथिन ओ बेचारीके। अपना घरवलाके कहथिन, घरवला कहलखिन कि जे देखियौ हमर माय बाप छियै, हम ओकरा तऽ किछु नहि कहि सकै छी, हम किछु कहबै तऽ कहतै जिनगी भरि तोरा हम पढ़लियौ पोसलियौ तऽ तू हमर बात नहि सुनै छेँ, आ घरवाली जे तोरा हमर शिकायत करै छौ तऽ तू हमरासँ लड़ऽ अबै छेँ, तऽ हम नहि किछु कहब, हमरा जे चीज नीक लागत ने से हम अहाँके एहिठमा छोड़ि देब, अहाँ खाउ। तो अपन बेचारी बेचारा अपन कनिआँके आबक लोक खाइतो नहि छै तऽ खेतै की। ओकरा जे चीज अपना नीक लागै से मायसँ बेसीके मानि कऽ, बेटा छोटका रहै तऽ बेटाके बड़ मानै, पुतोहु टाके नहि मानै। ओ बेसीके माँगि लिअ, ऐँठ कए कऽ छोड़ि दे, ऐँठ कए कऽ छोड़ि दे। ओहि हिसाबे बेचारी कहुना ऐँठ चाटि कऽ अपन स्वाद बुझि जाथिन, लेकिन साउस हुनका एको रत्ती नहि मानथिन। सबके जे जे छै से नवका नवका नुआ साड़ी कीन कऽ देथिन, आ एकरा जे अपने जे छोड़ैत ने जे आधा पुरान भऽ जाइ ने अपने छोड़ैत ने तऽ कहै कि धुर जो इएह लिअ अहाँ पहिर लिअ। लेकिन ओ बेचारी किछु नहि बाजै, जे जे अपमान ओकरा करथिन सबटा अपन ओ सहैत जाय। जखन कखनो तऽ घरवलाके तऽ कहबे करै, घरवलाके कहै जे देखियौ दीदी सबके माँ एहन नीक नीक केलखिन हेँ आओर हमरा जे छै से पुरना धुना दऽ देलथि। ओ बेचारा की कहिता, मायसँ तऽ ओ खातिर लड़िता नहि, आबक लोक तऽ लड़बे करतै, लेकिन तखनका जुग छलै तऽ मायसँ नहि लड़ै छलै। एक बेर की भेलै, ओ बेचारीके पेटमे बच्चा भऽ गेलै, पेटमे बच्चा भऽ गेलै। तहन तऽ ओ पहिले तऽ की होइ छलै, कहलखिन कहलकै कि पहिले तऽ की होइ छलै जे बनबैतो सुनबैतो सुगन्धे लागि जाइ छलै, तऽ चलू बाबू ओहोसँ गुजर लए लै छै। तऽ ई जे भए गेलै तऽ ओकर जे छै से ओकर काजो राज जे छै से ओकर दोसर दोसर दियादनी करऽ लगलै। तऽ आब तऽ ओकरा चोरैयोके खाइ पीबैके कोनो चांसे नहि कतहु छै, तऽ ओकरा सब चीजके सेहनता लागल रहै छलै। एक दिन अपना घरवलाके कहलकै कि जे हे यौ हमरा होइए कि जे आइ खीर पूरी हम खैतहुँ। कहलखिन कि जे की हेतै तऽ मायके कहियौ। मायके कहलकै जे साउसके कहलकै कि जे ये हमरा खीर पूरी खायके मोन होइए, माँ से हमरा कनि बना कऽ दौथ। ओ कहलकै कि खेने छियै पहिने नैहरामे कहियो खीर पूरी? ओ बेचारी किछु नहि बाजल, लेकिन ई जे बाजि लेने रहए साउस लग, वएह ओ गलती कऽ लेने रहए, नहि बजने रहितै तऽ घरवला खुआबैए दैतै। ओ बाजि लेने रहए। ओकर घरवला ओ बेचारी कानऽ लगलै, कहलकै यौ खीर पूरी कोन बड़का बात भेलै, आ से रोज हम बनाकऽ सब किछु सबके दैते छलियनि, एना एना हमरा माँ कहलथि। कहलखिन हँ चिन्ता नहि करू, आइ हम जे खेत निकलब ने तऽ मायके कहबै जे तू हमरा हमरा खीर पूरी बनाकऽ भेज हमरा लग, बुझलियै? तऽ ओ अपन मायके कहलखिन कि जे आइ हम जाइ छियौ आ बड्ड बड्ड कोदारि पारऽ पड़तै, से हमरा लए तू खीर पूरी बना कऽ भेजिहे। माय माय कहलकै जे अपना लए तऽ नहिए कहि रहल यऽ, तऽ कनिएके खुआबऽ लए खीर पूरी। तऽ ओ की केलक, बना कऽ तऽ बेटा कहलकै तऽ बेटाके मन रखलक आ खीर पूरी बना कऽ अथरा भरि खीर, अथरामे खीर आ पूरी बना कऽ देलकै। जे जनो हरवा लए देलकै सेहो पुतोहके नहि देबऽ चाहलकै, आ देलकै आ कहलकै कि जे ठीक छै खा लिअ। फेर ओकरा भेलै कि जे ई मौगी तऽ ओहि दिन हमरा कहने रहए जे हमरा खीर पूरी खायके मोन होइए, ई तऽ एतऽ जाकऽ खाइए लेत। ओ की केलक, पेन लऽ कऽ ओकरा जीह पर किछो लिख देलकै, तऽ जखने खीर पूरी खेतै तहने तऽ ओकर मिटा जेतै। आ कहलकै कि जे यदि इसमे किछु अहाँ चलाकी केने आयब आ जाकऽ जे खीर पूरी खेबै अहाँ, अहाँके तऽ जीह परक मिटाइए जायत, आ जीह परक मिटा जायत आइ गंजन कए कऽ नहिरो तऽ अछि ने जे जतऽ भगायब। गंजन कऽ कऽ आइ हम भगाइए देब अहाँके। ओ बेचारी की केलक, खीर पूरी लऽ कऽ गेल, कहलकै घरवला की जे देखियौ पहिले भरि पेट अहीं खा लिअ, अहाँके मोन लागल छलै, कनि हमरा लए साइड कए दिअ, आ जे बचल छै से अहीं खा लिअ। ओ कहलकै कि जे माँ तऽ हमरा की कए देलखिन देखै छियै, एना कऽ जीभ बाबि कऽ देखा देलकै। कहलकै की कए देलखिन? मायपर दुःख तऽ बेचाराके बड्ड भेलै, लेकिन आब मायओ छलै की करतै। कहलकै ई कऽ देलक जे आब हम जे खेबै तऽ मिटा जेतै, आ मिटा जेतै तऽ कतबो गञ्जन करै छथिन तऽ अहाँ तऽ हमरा बचबै छी नहि, आइ हमरा तऽ ओ जिनाइ मुश्किल कए देती, तते गरियेती जे। ओ बेचारी कहलकै कि जे किछु आइए तऽ जेबै देखा देबै, भऽ गेलै ने, भरि दिन तऽ नहि ने अहाँके देखत जी। तऽ कहलकै नहि नहि, हमरा भरि दिन नहि देखत। ओ की केलक, पतोरामे धऽ कऽ आ अरिया टुपिया तऽ ओकरा वापस लऽ जायके रहै कि ने, तहन ने बुझतै जे सधि गेल सब हमर बेटा खेलक ए। तऽ ओ अपन की केलक, एकटा पतौरामे धऽ कऽ, पूर्णी पत्ताके पतौरामे धऽ कऽ, एकटा गाछमे धोधरि छेद जकाँ होइ छै ओहिमे कऽ अपन धऽ लेलक, आ ओ अपन सासुके जाकऽ जी देखा दऽ कहलकै अहाँ तऽ नहि ने ठुसलियै ये, सब खा गेलै, आइ ओकरा पेटमे कथी छलै तऽ खेलकै, सब खा गेलै। कहलकै हँ हम नहि खेलियै, देखलहुँ तऽ हमर जी तऽ जेनाहिए जी पर बेचारी लिख कऽ देने रहै तेना लिखल रहै, तऽ साउस अपन मानि गेलै गप। ई की केलक, जहन काज राज सब करैत करैत एकरा बड्ड बेर भए गेलै, बिसरा गेलै, तहन लास्टमे जाकऽ जे साँझमे गेल ओहि दोधरिमे जाकऽ देखै लए जे खीर पूरी हेतै हम खा लेब, तऽ ओ खीर पूरी तऽ ओहिमे छलैहे नहि, पात तऽ चाटल पोछल छलै। कहै छै तखन ओ बेचारी अपन तीन बेर ओहि गाछके घुमि लेलक, चारू कात ताकि लेलक। कहै छलै आशा भेल निराशा आ झाँझर भेल पलास, आ जे मोरा खेलक खिरिया पुरिया जातिन के पुर जइहन आस। ओ अपन तीन बेर कानि कऽ ओहि गाछके घुमि लेलक, चिड़ै खेलक, चुनमुनी खेलक, कि की खेलक से अपन मोनमे दुःख तऽ भेबे केलै, तैयो दुःखोसँ ओ श्राप नहि देलकै। शराब नहि देलकै, कहै छै ने हमर खीर पूरी फूलल तकर खराब भऽ जाउ नीक भऽ जाउ, से नहि कहलकै। ओ कहलकै आशा भेल निराशा झाँझर भेल पलास, आ जे मोरा खेली खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। आशा भेल निराशा झाँझर भेल पलास, आ जे मेरा खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। तीन बेर कहि कऽ ओ गोर लागि कऽ अपन चलि आयल। ओ जे खीर पूरी जे रहै से ओहिमे एकटा नाग रहैत रहथिन, एकटा नाग नागिन नागिन रहैत रहथिन। जहिना ई बेचारी रहए पेटसँ तेनाही ओ नागिनके पेटमे बच्चा रहै। ओ बच्चा जे रहै छै लोकके तऽ दूरोसँ कोनो चीजके गन्धो लागि जायत आ सुगन्धो लागि जायत। ओकरा नागिनके ने ओ खीर पूरीके सुगन्ध लागि गेलै, सुगन्ध लागि गेलै, ओ जाकऽ खीर पूरी तऽ ओ खा लेने रहै। ई जखन ई कहलकै तऽ नागिनके मोनमे भेलै जे देखियौ, ओकरा तऽ भेलै जे केओ रखने छै तऽ फेर अपन घरोमे खा लेतै, ई तऽ हमरासँ अन्याय भए गेलै, तऽ ओकर खीर पूरी खा लेलियै से बेचारी कानि कऽ घर गेलै। लेकिन तकर बाद ओ हमरा श्राप नहि देलक, इएह कहलकै जिनका ओ की भेलै, दूटा हुनका पुआ भेलनि, दुनू बेटा भेलै, एकटाके नाम ओ बाल रखलथि, एकटाके नाम बसन्त रखलथि। आ ओ इच्छादारी बासुकी नाग रहथिन, ओ अपना हिसाबसँ रूप बदलि सकै छलखिन, जखन मोन हेतनि ब्राह्मण बनि जेथिन, जखन मोन हेतनि अथी बनि जेथिन। तऽ भेलै ओ बेचारी अपन आब किया देतनि साउस फेरसँ बना कऽ या किछो, घीमे जे सेहनता लगले रहनि, लगलेमे अपन भेलनि बाल बच्चा, हुनको दूटा बेटा भऽ गेलनि आ नागिनोके दूटा बेटा भऽ गेलै, बुझलियै। तकर बाद की भेलै, एक दिन ओ अपना खेत पर मे से एहिठमा जे से केओ कहै छै जे घर अङ्गना बाहरैत रहै तऽ चटुआ तरमे झाँपि देलखिन, आ केओ कहै छै खेतमे, बुझलियै। तऽ ओ जे अपना घरमे काज सब करैत रहथिन, काज सब धोइत रहथिन, सब चीज करैत रहथिन, तऽ भोरे उठि कऽ आब ने लोक ओते कुर्सी पर खा लै छै, पहिले पीढ़िए पीढ़िए पर बैसै छै, पीढ़ी बर्तन भरा जते कल पर धऽ कऽ, तऽ से ओ अपन माजैत रहए, माजैत रहए, धोइत रहए, ओहि कालमे से दूटा चरवाहा एलै, कहै छै ये कनिया, ये कनिया, अहाँके आगाँ गाममे अहाँके घरमे दूटा साँप आयल है। ओ लेने रहै लाठी, ओ लेने रहै लाठी, तऽ कहलकै कि जे हवा बसात छै, केम्हरोसँ केम्हरो चलि जेतै, से एकरा किया मारतै लोक निरर्थक। ओ की केलकै, अपना पीढ़ी तरमे झाँपि देलकै, झाँपि देलकै आ कहलकै कि जे कनिया आयल, जा ओ तऽ हवा बसात छै, कोन दऽ कऽ एलै कोन दऽ कऽ गेलै, ओ हमरा लग राखल छै जे हम तोरा दिअ, देखऽ कतहु आबि गेल हेतै। ओकरा सबके जे चारू कात अङ्गनामे ओकरा घुमि घुमि कऽ ढूँढि लेलकै, नहि भेटलै, ओ सब चलि गेलै वापस, चलि गेलै वापस। तऽ ओ जे दुनू भाय गेलथि, कहलखिन माँ आइ तऽ जे हम बाहर खिररा करऽ लए गेल रही तऽ हमरा सबके तऽ आइ चटनी कए दैता, दूटा चरवाहबा जे छै से तेहन कऽ पाछाँ पड़ि गेल रहए जे आइ तऽ अहाँके दुनू बेटा एके सङ्गे मरि जैतथि, तऽ दुनूके चटनी भऽ गेलै। तऽ कहलकै फेर अहाँसँ बचलहुँ केना? तऽ कहलकै हम बचलहुँ जे एकटा ब्राह्मणी रहथि बर्तन थारी धोबैत, ओ हमरा पीढ़ी तरमे राखि कऽ बचा देलखिन। कहलखिन बच्चा ध्यान राखब, ओ अहाँके 2 बेर हेल्प कऽ चुकल छथि। एक बेर अहाँ पेटेमे जे रही तहने उएह खीर पूरी हम खेलहुँ, ताहि लए अहाँ एते गोर गोर भेलहुँ। पेटमे रहै छै ने लोक दूध नारियलके पानि खीर ईसब बेसी दै छै तऽ बच्चा गोर होइ छै। तऽ ताहि दुआरे भेलहुँ से अहाँ अपना ध्यानमे राखब जे जखन कखनो जिनगीमे से ओकरा काज हेतै हमर अहाँके तऽ तखन अहाँ ओकरा साथ देबै। कहलकै कि जे ठीक छै माँ, हम ई जहिया हमरा फेर टाइम बचैए उम्हर जाइ छी तहन ओकरा पूछै छियै जे ओकरा की चाही। ओकरा तऽ भेलै सोना सर्फी सुख सुविधा माँगत, लेकिन छलै तऽ ओ बड़ धनी घर, ओहिठमा कोनो चीजके कमी नहि छलै, सिर्फ छलै कि ओ सासुके सोहाइते नहि छलै। तऽ ओ अपन गेलखिन, ब्राह्मणके दूटा रूप धऽ लेलथि दुनू ब्राह्मण, आ ओकरा दुआरिपर गेलखिन आ कह तऽ ओ कनिआँ निकललै भीख देबऽ लए। तऽ कहलकै ओ पुछो एक बेर केवाड़ो कतहु टनटनाइ तऽ ओकरे सब सब काजमे लागल रहै छलै जे हम बड़का मास्टरनी छी, सब चीज ओकरे भगबै छलै बाहरके, हाय देखियौ ने यै के छै गेटपर। ओ गेल बेचारी गेट खोललक तऽ दूटा ब्राह्मणके देखलखिन। कहलखिन कि जे अहाँ हमरासँ वरदान माँगू जे की माँगब, हम अहाँपर प्रसन्न छी। तऽ ई साँपवला बात जे कहि दैतथिन जे हम अहाँके बचेलहुँ तहन तऽ ओ बेचारी डरि जैतै। ओ नहि कहलकै, कहलकै कि जे हे ब्राह्मण, अहाँ यदि हमरा पर प्रसन्न छी ने तऽ हमरा नैहरे नहि अछि, ताहि दुआरे हमरा साउस एतेक दुर्दशा करैए जे 5 दिन जे कतहु हमरा मोनो अकच्छ होइतै, कोनो चीजसँ परेशानी होइतै तऽ 5 दिन जाकऽ हम कतऽ रहब से हमरा नहि यऽ, से हमरा कनि नैहराके आस भऽ जाइ पूरा भऽ जइतै कतहु। तऽ ओ कहलकै कि जे ठीक छै, हम काल्हि आयब आओर अहाँ साउससँ हम बात करब आ अहाँके नैहराके आस पुरि जायत। ओ बेचारी धर्मात्मा प्रकृतिके रहै, ओकरा शक नहि भेलै मोनमे, ओकरा भेलै सहिए कहैए। काल्हि भने जे छै से दुनूटा जे छै छोट छोट बच्चा बनि गेलथि, छोट छोट बच्चा बनि गेलथि। अयलथि, कहलखिन अहाँके साउस कोन छथि? गेलखिन तऽ कहलखिन कि ओकरा नैहरमे तऽ सब उसरन भए गेल छै, तऽ अहाँ दुनू कतऽसँ आबि गेलहुँ हेँ? साउस तऽ पूरा गाड़ि फजलसँ तऽ बाते करै छलै। तऽ कहलकै नहि नहि किछो उसरन नहि भऽ गेल छै। भेल छै कि जे हमर बहिनके जहन बियाह दान भऽ गेलै तऽ तखन हमर सबके जन्म भेलै, आ माँ आ तऽ तखन जे जन्म भेलै तऽ हमरा सबके कतऽसँ पता जे हमर बहिनके कतऽ बियाह यऽ दान भेल यऽ की यऽ, से हमरा सबके किछु पता नहि रहए। ताहि दुआरे हम कखन आब हमसब जे जवान भेलहुँ हेँ तऽ हमरा केओ गाँव घरमे कहलथि हेँ जे अहाँके एकटा बहिनो छलए पहिने, तऽ ओ कहलक हे, तखन हम ने से खोजैत खाजैत खोजैत खाजैत एतऽ एलहुँ हेँ। ओतऽ देवते रहथि, स्मरण केलखिन तऽ हुनका माय बाप सबके नाम आबि गेलनि मोनमे जे फल्लाँ छियै चिल्लाँ छियै, तऽ ओ अपन आबि गेलनि। तऽ आबि जहन गेलनि तऽ कहलखिन कि जे की यै चिन्हियौ तऽ अहाँके भाय अछि, आ हुनका तऽ कहिए गेल कहि कऽ गेल रहनि अहाँके आस पुरायब। ओ कहलखिन हँ हँ। ना गेली टेर टूट भऽ गेलै तऽ नहि मिझायल, पंखे नहि चलेने छी तऽ मिझेतै किया? लास्ट दिन के धोवल छै। पाछामे किछु लगा दियौ ने। हँ डरै छै ने। तऽ साइड हो तऽ कहलकै कि जे यै अहाँ चिन्है छियै, अहाँके भाय अछि? कहलकै हँ हँ ई दुनू हमरे भाय अछि। एक दिन ई जे कहने रहथिन गेट पर, ओहो दिन इएह दुनू आयल रहथिन तऽ हमरा कहलखिन, तऽ हम कहलियै कि जे हमरा साउससँ जहन अहाँ बात करब तखन ने हम अहाँ सङ्गे जायब। ओ अपन की केलथि जे विदा कऽ देलखिन जे चाउर चूड़ा रहनि, आबक जकाँ मिठाइके पैकेट नहि रहै छलै, घरेमे से जे होइ छलै से अपन दऽ दै छलै लऽ कऽ जाय कालमे। ओ अपन गेली गेली जे तहन तऽ ओ नागेराज रहथिन, तहन तऽ कोनो बाते नहि रहै। ओ कहलखिन कि जे एहि सोहि दऽ कऽ रस्ता छै। कहलखिन सोहि दऽ कऽ हमरा कतऽ लऽ जाइ छी? सोहि दऽ कऽ रस्ता रहै, लेकिन ओहि सोहिनेमे से झकलखिन तऽ बाप रे बाप, कोठा सोफा दरबार देवतेके घर रहै तऽ कोनो ठीके नहि रहै से रहै। ताहिमे हिनका लऽ कऽ चलि गेलनि। तऽ ओ जे छै हिनकर माय जे रहथिन से जे छै से साड़ी नुआ पहिर कऽ मनुखक भेष दऽ कऽ हिनका आवेश पात करऽ लए से एलखिन एलखिन तऽ लेकिन ओ जे ओ अपना घरवलाके कहलखिन कि जे देखियौ से हमर आइ बेटी अबैए, से अहाँ ने किछु दिनके लेल से कतहु नुका कऽ नुका जाउ, एहि दुआरे जे अहाँके तऽ मनुखक गन्ध लगैए, अहाँ हुनका काटि खोटि लेबनि, हम 2-4 दिन हुनका रखबनि, लेकिन जाबत ओ एहिठाम रहथिन ताबे हुनका कुशक के लेप नहि लागऽ छै। ओ ना की केलथि तऽ जतऽ फोटो फाटो सब रहै ने ततऽ ओ निर्जीव जकाँ बनि कऽ नाग अथी बनि कऽ एना कऽ अपन मुँहके कऽ लेलथि आ ओ हुनकर गोसाउनके साइडमे जाकऽ अपन बैस गेलै। जखन कखनो असगर हुनकर घरवाली पबथिन तऽ हुनका दूध तूध खाय लए ताय लए दऽ देथिन आ भरि दिन ओ स्टेचू बनि कऽ अहाँके पड़ल रहै छै, बुझलियै। हुनकर अथी कहथिन कि जे माय कहथिन कि जे साँझके जाउ अहाँ आर भजन पूजा जे होइए साँझ देखाउ, लोक बेटी पुतहु जे रहै छै तकरे कहै छै पहिले लोक साँझ देखबै लए, तऽ जाउ आ पूजा पाठ जाकऽ करू। ओ बेचारी की करथि, ओ दीप जे जरबऽ लए जाथि ओ कथी नीचाँमे जे देबै झाड़ू फाड़ू बढ़ि जेतै, ई बड़ सुन्दर जे डिबियाके स्टैंड जकाँ बनायल रहै ओहि पर कऽ राखि देथिन। ओ जे जखन जरबथिन तहन तऽ ओते दर्द नहि होइ, बादमे जाकऽ जहन ओ दीप गरम भऽ जाय तऽ बेचाराके मोन एकदम खोजि जाय। एक दिन भेलै, 2 दिन भेलै, ओकरा फोके फोकामे मत भए गेलै। तेसर दिन कहलकै कि जे आइ यदि अहाँके बेटी एती ने दीप लेसऽ लए तऽ अहाँ हुनका हम काटि लेबै। तऽ कहलकै हे एहन अनर्थ नहि करब, हुनका हम काल्हि विदाहे कऽ दै छियनि ओहिसँ बढ़िआँ। कहलकै देखू हमरा पूरा माथा जे अछि फोके फोकामे भऽ गेल हए, से आइ हम एकरा काटिए लेबै। तऽ ओ दीप देबऽ जैतै ओकरा बाँहिमे काटि लेतै तऽ मरिए जैतै तुरन्ते, तऽ काटि लेबै। तऽ से अहाँ अपन बेटी कहलखिन जखने हम हुनका कहि देबनि जे ई नाग छथिन आ ई छथिन तऽ डरि कऽ भागिए जेतै, मनुष्यके तऽ डरे नहि हेतै, तऽ ओहिठाम तऽ एको मिनट नहि रहत। से आइ ओ जे करती से हुनका करऽ दियौन आ काल्हि भोरे भने तऽ नहि नहि एतेक जे हमरा दर्द देलक हए एकरा तऽ छोड़बै नहि, हम तऽ काटि तऽ लेबे करब। कहलकै कि शुभ शुभके जखन हमरा घरसँ चलि जेतै कि ने सासुरमे गेलाके बाद हम काटि, लेकिन हमरा घरसँ शुभ शुभके जाय दियौ, नहि तऽ लोकके नैहरा पर सँ अथी उठि जेतै। लोक जहन बड्ड बेकलमे होइए तहन लोक नैहरा चलि जाइए, माय बाप लग चलि जाइए मोन शान्ति करऽ लए। एतऽसँ जे मरिए जेतै तऽ पृथ्वी पर सँ नैहरा उठि जायत। ओकर माय साउसो की कहतै जे भाय अयलै भाय ठकि ठुकि कऽ लए गेलै मारि देलकै नैहरमे जाकऽ। तऽ आइ भेल हुनका बकैस ओ भोरे उठली तऽ कहलखिन कि बौआ बड़ दिन भऽ गेल। आब हुनका घरवलाके डर हेबऽ लगलनि। कहलखिन बौआ बड़ दिन भऽ गेल, से साउसोके तऽ अहाँ लग खगैत हेतनि आ हमर जमाइयोके अहाँ लऽ कऽ नहि आयल छियनि, तऽ अहाँ चलि जाउ। कहलकै ठीक छै। साड़ी नुआ गहना गुड़िया सबसँ अपन लादि देलखिन। आ लोक कहै छै ने पूजा पाठके शिक्षा लोकके माइए नैहरेसँ दै छै। आ कहलखिन कि जे बौआ सासुरो जे जायब ने अहाँ तऽ साँझे जे छै से अहाँ दीप जरा लेब भगवती लग। कहलखिन ठीक छै माँ, जरा लेब। तऽ महीनो हमही ईसब करै छलहुँ हेँ, आब अहाँ हमरा कहलहुँ तऽ हम रोज रोज भगवान लग दीप जरा। तऽ कहलकै अहाँके ओहिसँ एकटा आओर गप कहै छी, अहाँ ओ दीप जे जरबऽ जायब कि ने तऽ अहाँ ओहि कालमे पढ़ि लेब दीप दिभारा जागू धारा मोती मानू भारू धारा नाग बारू नागिन बारू 5 बहिन विसारा बारू खोना मोना मामा बारू बाल बसंता भैया बारू बासकी राजा बाप बारू बस can my बारू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खाय आ काँसा सब दए सुती राही सब दए उठी भाग भाग रे कीड़ा मकोड़ा एहि दऽ के एथुन ब्रह्मा छाछल नहि छी भाग भाग रे कीड़ा मकोड़ा एहि दऽ के एथुन ईश्वर महादेव। ओ बच्चा से ई 3 बेर अहाँ से पढ़ि लेब आ चुटकी बजा लेब। तऽ कहलखिन मम्मी साँझे माँ साँझे टाके पढ़बै? कहलखिन नहि साँझके पढ़ब आ रातिमे जखन ओछाइन झाड़ऽ लागब, ओछाइनके जे झाड़ऽ लागब तऽ तहनो ई फकरा अहाँ पढ़ि लेब। कहलखिन ठीक छै। ओ नाग की केलथि गेलथि जेना ओकरा सासुरमे रहथिन तहिना अपन छोट रूप धऽ कऽ ओ जाहि घरमे ओ भगवती रहनि हुनकर ताहिके कातमे जाकऽ ओ छुपि गेलथि। आइ साँझ देबै तऽ आब काटिए लेबै, आब तऽ हमर ओहिठामसँ आबि गेल तऽ काटि लेबै। लेकिन ओ जे छै से हुनके परिवार ओ बासुकीना राजा बाप बारू बासुकनि माय बारू बाल बसन्ता भैया बरू हुनके पूरा परिवारके गुणगान करै, तऽ आब ओ केना कटथिन, बेबस भए जायत। कहलखिन आइ एखन नहि कटबै, ओहि रातिमे जाकऽ की केलथि ओकरा गेरुआ तरमे चलि गेल सूक्ष्म रूपमे देखाइ नहि। आइ सुततै तऽ काटि लेबै। ओ सुतैयो कालमे ओकर माय ओकरा सिखा देने रहै, ओ अपन की करब बिछौनाके जे झाड़त ओ मंत्र धऽ दए जे सुते तऽ आओर ओकरा तकिया तरमे पिचा जायत। जहन हुनके गुणगान केओ करतै तऽ ओ केना काटि लेथिन, ओकरा नहि काटि लेथिन। अहिना कऽ कऽ जहन 3 दिन भऽ गेलै ओ देखथिन जे साउस तऽ एकरा एहि हिसाबसँ दुःख दए रहल छै से देखथिन। हुनका हुनकर तते ओ पूजा पाठ अथी करऽ लगलै जे ओकरा की करथिन। तेसर दिन ओ की केलथि, भोरे भोरे बाहरमे जे साउस हुनकर दुआरिपर सुतल रहथिन, ओ 3 बेर ओहि ओछाइने पर ओछाइन पर रहै तऽ ओ अपन दऽ देलकै, कहि देलकै। 3 बेर जोरसँ ओहि ओछाइन पर अपन नाङ्गरि झाड़ि देलखिन, सोना रूपसँ ओकर घरके भरि देलखिन। बाहर निकललथि जे साउस जे हुनका बड्ड दुख दैत रहनि तिनका काटि लेलथि, चलि गेलथि। तऽ कहलकै जे एहि हिसाबे आनो भाय भऽ कऽ यदि बहिनके एहि हिसाबे सेहनता पुरेलखिन तऽ जे पृथ्वीपर रही से नैहर जे छै से बेटीके 5 दिनके छाँह होइ छै। ओहि कालमे ओ जे गलती करए, सलती करए, जे करए, नीक करए, अधला करए, जखन ओ आबए हुनका भगवान जकाँ आगत स्वागत कऽ कऽ हुनका पठा।